कनिआँ यै, अपना सबमे एगो कहावत छै जे कानैके मोन तऽ आँखिमे गड़ल खुट्टी। से बौआ दाइके आइ सासुर जाइके छलनि हन, दिन तऽ तकायल छलनि हँ आइके। तऽ आइ जहाँ कि बुझलखिन कि एम्हर दिअर आयल कि एम्हर लाह बाह भऽ कऽ कते तबियत खराब भऽ गेल। तबियत खराब भऽ कऽ एकदम तेना भऽ गेलखिन जे हमहूँ सब डरि गेलहुँ एकदमसँ। डॉक्टर बजायल गेल, डॉक्टर पानि तानि चढ़बऽ लगलनि कि पानि चढ़ेलकनि एम्हर, तहन दिअर चलि गेलनि। जहन दिअर चलि गेलनि आ ओ एना करै किया छथिन, ई बात तऽ हम बुझि गेल छलियै जे ओ एना करै छथिन जे एतऽ दूटा भाव छनि, काज करै छनि, काज नहि करऽ दै छनि आ ओहिठाम असगरे छथि, सबटा काज करऽ पड़ै छथि। लेकिन ई नहि बुझै छथिन जे नैहर कतेक दिन जात माय बाप तात, फेर तऽ ओ सासुरे काज देत। भाउज ककर के होइ छै? आ से नहि बुझि कऽ जहाँ कि ओ डॉक्टर गेलनि हँ छोड़ा कऽ आ ओ दिअर गेलनि हन कि अङ्गने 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 पंचैती केने फुरै छथिन।